चधूर में मकान। अरे बुढ़िया मरलै, पेट हमर जरलै, खोललहुँ पान दोकान। जहिया से बुढ़िया हमर मरलै तहिया से बुझियो हमर पेट जरल नहीं तऽ जे है खाउ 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 करैया का। आब कहलियै जे पुतहु आ बेटाके आस पर रहब तऽ एहिना उपास पड़ि जायब, ताहि दुआरे पानके दोकान खोलली। आब जहियासँ पानके दोकान खोलली हन तहियासँ 2 पैसाके आमदनी होइ है आ सुखसँ खाइ छी का। 10 रुपया 20 रुपया लए हम पुतहुके सामने हाथ नहि पसारै छी का। पुतहुए अबै हमरा से मांगि लैया, लेकिन हम नहि मांगै छियै का। रे जब तक देहमे जान रहतै तब तक बुझियौ अहाँके, तब तक बुझियौ जे है हम जे है दोकान चलेबै। लेकिन की कहै छी, उधारियो वाला सब तंग तबाह कऽ दैया का, तंग तबाह कऽ दैया का। उधारी वाला सब पिछला खा खा कऽ जे बैसल है का, आ दोकान पर एबे नहि करै जे पैसा नहि कहीं मांगे लगे। एना में धंधा चलतै? एना में तऽ धंधे हमर चौपट भऽ जेतै सबटा। बाबूजी, है की भेल ये, की भेल? कहलिए कनी पैसा देथुन ना, सामान सब लबे के छै घर के। देखियौ देखियौ, घड़ी घड़ी जे आके पैसा मांगै छियै, ई दोकान है कि बाबाजी के बथान है ये? तो हम हिनका से पैसा नहीं मांगे तो केकरा से मांगिए? आए घर में नून नहीं है, तेल नहीं है, साग सब्जी नहीं है, और बनाए तो कनी हमरो मन हमरो सामान सब कुछो कुछो लाई के ते दुआरे देथुन पैसा। देखो अहाँ के जे 20 बेर कहै छी घड़ी घड़ी हमरा नहीं कहल करू तऽ घर के कोनो सामान दऽ। कैला घर में नहीं रहै छथिन से घर में खाइ नहीं छथिन, ई से हिनका नहीं कहिए हम। अरे तऽ घर में रहै छथिन, खाइ छथिन तऽ दिए तऽ पड़बे करतै। देथुन पैसा 500 रुपया। दोकान के जे बिक्री होय ओहि हिसाब से अहाँ के हम देबे करै छी का। 20 रुपया साँझ आ 20 रुपया भिनसर। कथी हम आँय? धिया पुता छियै? धिया पुता छियै कि बिस्कुट खाइ हम पैसा मांगै छियै? तऽ कोन बड़का पूंजी है दोकान में? 500 रुपया देथुन अभी साग 500 सब्जी आ नहीं होते हे, तऽ 500 रुपया हमरा नहीं एतऽ पर बिया है दोकान में। पाँच बुझली सौ कि नहि बुझली? देथुन, किया कि कहलियै पेठिया पर से कनी मछली मंगा लीतियै। मछली ए हाँ। कहलकै शौख दीदा लरम भुटिया खोरे सैया नून रोटी, एकरा मछली पर मन जाइए। आँय? बाबूजी पैसा अब तऽ देथुन हमरा ना। झोरी ढिल्ला भऽ रहल हन दोकान चलाबै चलाबै, जे पूंजी ठीक से नहि पूरि पबै है, आ ई मछली पर ध्यान दे। देथुन पैसा अभी तऽ हम हिनकर बेटो के नहि कहि सकै छी, कियाकि ओहो फैक्ट्री में काज पर होथुन, तऽ केना हुनका कहिए? फोनो जे करबै तऽ फोनो नहि उठेथिन, ताहि दुआरे लाबथुन। जे अगर कहै हिनकर के बेटा अयतै तऽ भऽ सकै तऽ हम मांगि कऽ दऽ देबै। नहीं नहीं, जे कहे के से के कहियो फोन पर पैसा मनी ऑर्डर कऽ देत, उ आ यहाँ के जे मन से खरीद के खायब। उ जब हमरा भी ओते पाई कौड़ी देखू। नहीं है, 20 रुपया लिया, करुआ करुआ तेल मंगा ले 100 ग्राम। रुपया। उ जब भी फैक्ट्री में काज पर रहै छथुन तभी हमर फोन नहीं उठाबै छथिन। उ देथुन ना पैसा, 500 रुपया देथुन। ई है। हम ई नहीं लेबै, 500 रुपया लाथुन। ए 20 रुपया राखू ना, 100 ग्राम करुआ तेल मंगा लेब। हेलो। 100 ग्राम करुआ तेल में आलू की के होतै? भुजिया बना लेबै आ रोटी, कहै छै बस हम भऽ पैसा गेल। लऽ लेबै घुसि कऽ दोकान में, नहीं तऽ देथुन। ऐ कथी है ये? पैसा क्या लाथुन। कमा के धोगल है के? क्या कमा के धोगल है? नहीं, से के बाप कमाए है ना। बलजोरी बतिया है, बलजोरी। लाथुन ना, किया होता झगड़ा कर? कहियो मांगली है ना से 20 रुपया? झूठो मूठो बात पर लड़े लगे छथिन नी। आ बाद में देना के देबे करै छथिन, अरे लाथुन तऽ पैसा। नीक नीक पुत खा के आयत, घरवाला के कहियौ ना फोन पर। तू फोन हमरा नहीं- किया तंग करै छी का? एक तऽ हमर जे वृद्धा पेंशन मिलै है सब पैसा यहाँ मांग लै छी का। फेर अयथिन उ चाहे फोन करथिन तऽ हुनका कहबै अखन नहीं उठेतनि, लथुन ना पैसा। केहन के धिया पुता घरे के सामान लेबै, कोनो उड़बै पुरबै ला नहि मांगै छियै। माथा देह पर पत्ती छाती कऽ दैया, फटै छै माथा से, पत्ती। छाती फटि रहल छै। दोकान वाला के पूंजी नहीं पूर रहलै हन। हैं? आ ई हमरा हरान हालिया 200 रुपया लिया। 200? देखी देखी देखी। छोड़ देंगे बड़ मुंडी के हम नहीं रखेंगे। चलिए। तू ये सब में की होता है? ए, ससुर जी रखिए अपना। जीता जीता। जा जा या दा। हम नहीं रखेंगे बड़ मुंडी के। की भेल? ए बाबूजी। कान के पटिया में। ये दाई की भेल? की बात? किया यौ, कनै कथी छियै? ले हमरा बेटी के मारलियै ये मारबै ना, हाँ। मना एकरा बलमुंडी के हमरा लोग सब मारा पूछैए। के बेलमुंडी के जूस होय है। हाँ, रात में गेलिए भाई के घूमे ले, हवा में बिहार में उड़ गेलै केस। केस उड़ गेलै? हाँ। अरे तऽ केस खरीद के नहि देलियै ओकरा माथा में लगाबे वाला? उ लगबै वाला असली केस ने चाही। असली खेती अहाँ के तऽ पते है कि बेलमुंडी हेबे करे। हम नहि लेकिन राखब। अहाँ के जे बरगंडी के तेल देने रही से लगेलियै ओकरा माथा में? ए देखियौ, ए देखियौ, मारि के देखियौ। केस केना उगले पेड़ देखो जनम ले कि नहीं? एहि चौक चौराहा पर नहीं उगार हे हे हे। बेइज्जती भऽ जाय जा जा देखियौ। जा हे देखियौ हे डीबी जनमल जनमल है जनमल डीबी तऽ है जनमल सरोजनी है के हमरा दऽ दियौ सरोजनी के आब धीरे एकरा धीरे- राखू सरोजनी के दऽ दियौ कथी कहलियै? सरोजनी के हे कहलकै कि से आप से की ज्यादा बात आगे नहीं बढ़ाओ रे मनसा पान खा हमरा के में थूकि कोन दै है हमरा में कोन एहन खूबी खराब है रे खराब बहुत छौ तोरा। एकेटा केस नहि ने रे केस देबै ए देखियौ ने मान हे केस हमरा बेटी के डीबी फेंक देलकै हन बुझलियै डीबी आब फेंकनाइ किछु देखियौ दिन में जे लंबा लंबा नहि केस भऽ बढ़ै जेतै छै भऽ जेतै लम्बा लम्बा किछु दिन में भऽ जेतै। नहि नहि जब ये केहन छी चौक चौराहा पर और अहाँ हमरा उघार कऽ देलहुँ ई वाला केस दू तीन टा कीन के अहाँ राखू। जेबै सरोजनी हम के जेबै हाँ, चलू अहाँ। हम के जेबै अहाँ साथे यै बता छी अहाँ यौ हम क्या बता रहल किया जेतै ओकर से की हमरा यह पसंद है अहाँ के जे बरगंडी के तेल रहे देने से लगलिए तऽ अते केस हम भऽ गेलै। लगलिए नहि जमल दे यौ ससुर जी के कहियो कि हमरा और दिया बरगंडी के तेल ताकि लगेबै आइयो बहु नहीं, एगो बात भौजी। बताओ पान खा के यहाँ थूक देबै बाद में कहबै पैसा दिया हमरा वापस आइयो रंगी के तेल हम नहीं लगाए रंगी के तेल ओहि तेल से केस बढ़तै तऽ लगेबै किया नहि नहीं नहीं हम ई की करे है भौजी अंडी तोड़ के आनि ले आए ओहि के फोड़ी छोड़ा छोड़ा के छोड़ा छोड़ा के आ खोल मुसर में कूट के आ तकर बाद ओ औंस दे हमरा कपार बुझियौ बुझियौ हम कीन के नहीं रंगी तेल ओ। ओ पैसे नहीं जमल ले यौ रंडी तेल नहीं बगंडी के तेल कोने रही लगावे ले हमर बाबू कुछ कहे ओकर कहे बगंडी के हाथ तू कहै छी रंडी के बगर बरगंडी के तेल होय है जे से नाम कहै चलू जे सोच सरोजनी उठे आइए बाबू चलू ने के चलू ने हाँ, हाँ, सरोजनी देखियौ हमरा भौजी के नहीं नहीं, है नहीं, नहीं, हाय ना मार देखियौ हमरा हम छोड़ू अकेले नहीं हमरा देखियौ, देखियौ, एक नंबर के माय गई नहीं, चल रहा है यौ ने मार। यै ई बहु अहाँ के सम्हरे नहि तऽ हमरा की सम्हारब अहाँ के ऐसे बेसी हम मानब एकरा से बेसी अहाँ के मानब यौ अहाँ जे मन में ओकर से की करतै ठकुआल रहतै ऊ आ ठकिया न हो किछो रे वैसा बात नहीं हम देखू, किया जे रे अहाँके किया रे देली- हम भौजी से कोनो खराब छी हाँ देखी तऽ हमरा हमर लेके मुकान खराब सुंदर है कि नहि? मेहमान दाइयो बड़ सुंदर है बात रह गेलै केस के तऽ आइ ने काल्हि भइए जेतै केसे एगो श्रृंगार होइ छै बुझलियै तऽ की कि भऽ औरत गेलै के श्रृंगार- खरीदुआ तऽ पेरनीये छी पेरने तऽ छै एकदम। हवा में अते- उधिया जाइ छै, से अते की लंबा लंबा केस छै खरीदे पहिने तऽ छै हवा में बुझलियै- उधिया जाइ छै। बुझलियै कि औरत के श्रृंगार केस होइ छै। मोटरसाइकिल पर बैसै छै ओहो में उधिया जाइ छै तऽ लोक सब हँसै छै आ मोटरसाइकिल चलबै छियै तऽ बैसबे कऽ के जाइ छै तऽ उधिया जाइ छै ओ। यौ हमरा लगल सरकार अहाँ तऽ चलबै यहाँ जे टेम्पू में के ने बैठाबै छियै किया? ओहिमे उड़े वाला जगह नहीं हमरा है आदमी के मोटरसाइकिल से मोटरसाइकिल से आब की टेम्पू से जाए बुझियौ एहन बात नहि बुझियौ करू देखू देखू देखियौ भौजी समझा दिअ आब जकरा जरे बियाह भेल तकरा जरे रहऽ पड़त नहि, नहि। कोनो सर सामान अहाँ नहि नहि केना जेबै बदलि लेबै अहाँ नहि जेबै हम छोड़ि के चललहुँ भाई माय से कहि दै गई। छी हाय, कतऽ हाय, यौ चलि जेबी पाहुन। कतऽ जेबी हाँ तऽ फेर आ लेलियै एकरा संगे तऽ यहाँ के एते पर जिंदगी एकरा संगे निवार आ करब। ये ए, हाल जे- ये किछो हाल- ने हमरा डर होइए। आ ये- फ्री में बियाह नहि केलियै हन कथी? पाइ देलहुँ अहाँके पाइ पाइ देली तऽ ओहिसँ बेसी हम दऽ देलियै एकरा आ यौ ले हमरा कथी देली की दुन हाँ, से हाथ रखै कथी देलियै देखी तऽ चूड़ी डर होइए अहाँ से चूड़ी देखियौ भौजी तार वाला चूड़ी हमरा मर्दाबा दैया पेरै लए अहाँ आ बेरी बेरी मुंगरी के मारि मारत हमरा घर में छै बहुते चूड़ी ई पेन लड़के देखबै कथी के देलकौ चूड़ी तार वाला देखा ना ये तऽ ठीक है तऽ देलकौ टीका और चूड़ी है ई जा, बुझलियै बाबूजी। जल्दी फुटबो नहि करतौ बाबूजी तेहने छथिन अपने आ ई घर के सालो मच्छी साल चूसथिन। चलतौ सीधे देखा तऽ भौजी के केहन चिकन है लहठी के चूड़ी आँय, लहठी के चूड़ी पेरै लए हमरा शौखे जाय लागल फड़ै सबते सबते से खरीद के दै ओकरा तू रह हम एकरा लऽ के चललियौ जा, जा, कतऽ तू लऽ के जेबी आँय, हाँ, कतऽ लऽ के जेबी कहली ना, मेहमान जाओ अपना बो के लऽ के जा अपन कनिया हम के नहीं लऽ जायब जे करबा से देखू, कऽ लेब हमरा यौ मेहमान। जे तोहरा रखिया से लगा लेब अहाँ। समझा दियौ समझा दियौ भौजी माथा समझा पर दियौ नीके कनि नहि कने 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 कथी है कथी हमरा में कथी रखल है कथी रखल है अहाँ हमरा में में? सरोजिनी बहुत मस्त लागै छै हे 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 सरोजिनी देखै में बड़ सुंदर लागै छै अरे बंगा पोता रे ओतऽ हमर बाप है कना फेर उठा के फेंक देबौ या में सब बुझ हमरा उठा हां फेंक देबौ बेसी बाज नहि देखा बाबू दाइ, हमरा नहि डर समझा ला स्याह हो ओकरा तू सम्हार सम्हार तू बाठा सीन मार के खतरा है ई हैं हमरा हमरा भैया डर पुतोह बा। पर आई हिक लगे ने है ई पुतोह पर हिक लगे ने तैयो उठा के लऽ के चलि जायब सब बुझ लिअ आब जकरे आह में से इधर आऊ ना आओ सरोजिनी चलू सरोजिनी फेंक दे। जा जा चल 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 फेंक दे। भाई चलिए सरोजिनी बाबू पकड़ के लाबा ओ छोड़ हमरा यो यो पाहुन रे यहाँ अपने बौला का सबूर करू ना हम नहि करब हम ओकरा करबै सरोजिनी के करबै देखियो देखियो क्या यौ ले मनसा हमरा है सुनू हमरा भौजाई हरियरी देखाय हम की जरल घास आ छियै नहि जरल घास छियै जरल घास नहि छी तऽ कथी छियै रे कथी छियै हर चीज में कमी है अहाँके हमरा मे कथी कथी में मे कथी में कमी है कथी नहि कथी कमी है केस नहि है एकेटा केस नहि है और कह कथी और कह कथी और तऽ बहुत चीज छै ने काम धाम कोनो करै छियै ने किछु। हाँ हाँ। हाँ। तू यहाँ हमर काम कऽ दै छै। और कथी में कमी है? कथी में कमी है? आ हमरा लग के काय दिन हमरो तो शादी बियाह भेल है। आ भेल कते छै दिन हमरा तबो रखबै? भेल छै तबो हम रखबै अहाँके। गै सरोजनी, माय चलू। गै, हमर तबो भेल रखबै। कतऽ रहतै रे? ओनाहिते मन हमर भेल सुबेल कतऽ रहि जायत, मन सुबेल ओनाहिते रहि जायत। ए, तऽ तो पटिया के लऽ के चलि जायब, बस भऽ गेल। हम नहि आ टिटिया जे बाबू हमरा बेटी के यहाँ दुख दऽ कऽ हम नहि बेटी के यहाँ अथी कहै छी। बाबू, अगर ई मर्दबा हमरा नहि लऽ जेतै सासुर तऽ हम जहर माउर खा के मरि जेबै। नहि कान, दाइ। नहि कान। आँय? हाँ, मरि गेल ने, भन्ने अहाँ घबराइ किया छियै? एकरा तोरा तऽ तऽ फैल से रहबै। हाँ, तऽ तू तऽ फैल से रहबै। हम तऽ रहबे करब फैल से, मरि तू गेल। तऽ चाहै छै मौगी कखन मरि है न मरमा, की करे के अहाँके, की करे के अहाँ? ए, हाथ मत पकड़िए। बलश्री काठी में ठोक देबो अहाँके। अहुँ के ठोक देबियौ। की बुझै छै यौ? की बुझै छै? अहाँ की बुझै छी? फ्री में गेलियै गै? हाँ, यौ, फ्री में गेलियै गै? की करै छथिन? की की नहि? करै छथिन? कपार फाड़ि से अहुँ के फाड़ि दे। सीधे फाड़ि की दे। बुझै छी यौ? की बुझै छी? अहुँ के की बुझै छै? हट जा, हट जा, हट जा। हट, बाबू जी, फाड़ि दे, फाड़ि दे। बाबू के छोड़ि की देथिन, बुझै छोड़ि छै? देथिन, हाँ। फाड़ि दे बाबू, फाड़ि दे। खोरे में लागल है कना। कपार के अहुँ के फाड़ि दे, दू खंडी कऽ दे। फाड़ि देथिन। रे, हमरा बाप के मारि कहीं देबही, के। हमरा बाप के मारि देबही तऽ कथी पड़ेबही? बर्बाद कऽ दे, बर्बाद। सासुर हमरा- कथी? हाँ यौ, अहाँके। बाबूजी ढाउ के ढिल्ला कऽ देब, ढाउ के ढिल्ला। अहाँके के चिन्हैया यौ? के चिन्हैया अहाँके? के चिन्हैया? घरा दुकान खोलि लेने छै से बुझै छियै? देख लियौ, देख हाँ, लियौ। की रोकै दिया? तऽ इहो कहाँ शांत छथिन? इहो तऽ लड़बे करै छथिन। कहलकै छोट खिखिर के मोट रांगै। बाबू, आँय? तमसा लमका बुढ़बा से फरिया। राखू, हम चलू हैया बैग लऽ के। लेमान, राखू। लेमान, हमर बात आइ सोनी, चलू। ओते गरमाउ ने, नहि नहि गरमाउ, ना, नहि आगे झगड़ा लड़ाई करू। अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा जोड़ि के नहि जाउ, हमरा कनिया के लेने छोड़ि कऽ चलू नहि जाउ। साथ। हम नहि लऽ जायब अहाँके। कनिया के लऽ कऽ जाउ, लऽ कऽ जाउ। नेमान, हे अहाँ चलब तऽ चलू। हे लेहोरा करै छी, लेहोरा कथी? करै छी। अहाँ चलू ने। बड़ खर्चा लागल हमरा अरे बेटी उ के दिन बियाह करे। बिसरि गेलियै, जाहि दिन बियाह होइ छलै तऽ मड़बा पर 7 फेरा लेने चलियै। उ सब गेलै आब हमर जहाँ मांग गेलै। उघारि कऽ सेनुर मांग में भरने चलियै। ओहि काल में हम देखबे ने केलियै सही कोन केस छियै से। अच्छा। आब हमरा नजर खुगलै दिमाग। जनम जात, जनम केस जनम जात। दवाई तरह लऽ तरह के लऽ आब एक दवाई हम लगबैत लगबैत कहाँ बम्बई से कहाँ कतौ कतौ से लगा के खाइ। गे ये ना मर्दवा नहीं सुधारतो, एकरा धो के जाय खींच के दूध बात पड़का दी नी तू पड़का। ए, बाबूजी की कहै छथिन? देखबै नहि दाइ। जेल में सड़ा नहि, देब। बस, रे, बचतै जे के? जे घी जे है यहाँ के सीधा ऐसे नहीं निकलते, ओकरा टेर करे पड़तै। कोरिया बागा किया तऽ कोरिया। बजा ना मामा के। खा के लेबो, बजार देबो हम दाइ। नहि। हाय भऽ गया एक मिनट। रे, हम तऽ सासुर में बकैस दै चलियो, कहै चलिए ई हमर गाँव नहीं है, हम तऽ हमर गाँव में ला तऽ गाँव में बेसी छै, बाजला छै। लबर लबर तऽ सोझे चपलिया। क्या गो में क्या गो चिन्है छी? क्या गो सपोर्ट कर, क्या गो कर? तऽ तोरा क्या गो सब हमरा तऽ नहि बहुते झगड़ा करतै। करू, नहि झगड़ा हमरा करू। बहुते ये, मुँह फाड़ि दो। नहि नहि लड़ाई करू। जा, जा, नहीं, जा, ये, ये, घर लाख लोग मारे है। तोरा होइ छौ की? हट जा, हाँ। एम्हर, देखियो आ, देख, हट जा। देख। नहि नहि झगड़ा देखियो हमरा केना बाप मारल रे बाप, जाय दाइ दै करू, नहि छुट्टी नहि झगड़ा एनाहिते करू, ओतौ कैला? करे भौजी, ओतौ बाप रे, करे ई तऽ शान भऽ कोनो गेल। कम छियै, कोनो कम छियै हम हुआ? नहीं, आँय? लोक साँइ केना मारे हम है? जे है खेती बेच के बेटी के बियाह केली, बुझली? एखनो तऽ कर्जा नहीं सधल हन। फेर करऽ पड़त अहाँके शादी, फेर करऽ पड़त। की करबै? लऽ जाउ, लऽ जाउ, लऽ जाउ। हम नहि लऽ जायब। केस के बात रहे तऽ के जनम जेतै का मरघंटी के तेल अहाँ टाइम पान टाइम पान लगायल करबै। सरोजनी के छोड़ि दियौ अहाँ हमरा पर। नहीं नहीं, चलू सरोजनी। से अहाँ बेटा के हम की जवाब देबै? चलू ना। लेमन बात। चलू सरोजनी, हट चलू। करहु ना, हट करहु। बात बुझ। चलू ने। तो मैं गई ये चलू, चलू। ये है ये भौजी, ये। ये छोड़ो ना हाथ, ये राजा जी, हाथ छोड़ ये। ये राजा जी, देखियौ, देखियौ। ये भौजी, ये हमरा त्याग के तऽ कम से कम छोड़ दिया। ये बाबू, बाबू, हम मर जाब। जा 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 जा, कथी ले ओ हमरा त्याग छोड़ के चल गेल हो। बाप रे, अब कोन सा पर हम राज करबै? ओ गे गे, सब तो होथिया भौजा केलकौ हन। आय केना मर्दबा संगे चलि गेलै का? आय हमरा बेटी के दुख पहुंचा के। दाइ, तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर। हम बेटा के फोन कऽ के बाहर से बजबै छियै आ तब एहि मौगी के सबक सिखेबै, हम सबक सिखेबै। कोना पिलर पर राज करबै आब बाबू हो? दाइ, उएह पिलर तोरा भेटतौ, बुझलही? उएह 12 mm वाला जे मोटका रॉड वाला पिलर भेटतौ। तू चिंता नहीं कर, बुझलही? हम बेटा के फोन कऽ के समझाबै छियै आ तकर बाद ओकरा हम जे ठेकाना लगबै छियै। तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर। चल उठ। बाबू हो सहोदरा। चल। बुझियौ तऽ हमरा बेटी के जे है माँ उजाड़ि कऽ बाँ पोता जे है सरोजनी संगे भागल हन, सरोजनी संगे हैं। सोहागिन से विधवा बनाइए। ओह, विधवा किया कहै छी? तब अखनी से तोर जिंदे हौ, बुझली कि नहीं? हमरा लिए तऽ टुनकी वाला मरि गेल ना यार। नहीं नहीं, अखनी जिंदे हौ का भरोसा राख रे, आइ ने कल घूम के एबे करतौ ओकरा। बाबू। हैं? एना कर ना। की? हमरा दोसरे बियाह कऽ दे। बुझियौ बुझियौ। ताकि बढ़िया जकाँ अपना स्या साथे छेड़हारा खेलू। गे गे, आलू पियाज है जे से जेतै तऽ दोकान में जाके बदलि लेबही। बियाह जकर संगे एक बेर भऽ जाइ है, ओकरा जिंदगी भर साथ रखे पड़ै है, बुझलियै की नहि? तऽ आब कोना रहबै हम? तू यहाँ कह ना। से अहाँ बदलि दै छियै, हैं, से कऽ दै, दोसरा कऽ दै छी। खर्चा खर्चा नहि लगै ओहिमे, खर्चा नहि लगै है। अखनी तक तोहर बियाह कनि ढोइ ढीला भेल है, ठीक से कर्जा नहि सधल हन, आ फेर कहै छै कऽ दियै ला। आब रुपया हम कतऽसँ लाबि? जा लछिया कहीं। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, बुझियौ आँय, केहन हमर बेटी है। एक तऽ छिछियल है हमर दामाद, केहन रे कठपिंगला भेलै जे हमरा बेलमुंडी बेटीके तऽ छोड़ि देलकै आ हमर जे पुतहुके लऽ कऽ भागि गेलै हन। हूँ? आ इहो धोथिया की कहै, की करबहक बाबू, हमरा दोसरा बियाह कऽ दऽ। बुझियौ तऽ बियाह जे बार बार होइ है कि एके बेर ठोक ठठा कऽ होइ है?